कहिया ई दिन कटतौ। गो बा, कखनी ई दिन कटतै ये? दिनो आइ पहाड़ भए गेल छै। गो बाबू, भूखसँ मरि जेबै गो बाबू गो। बुढ़िया तऽ कहैत रहै नहि करबै गऽ, तबो हम नहि मानलियै। तब कहै छै बूढ़ सूढ़के बात नहि काटै लए। पेटसँ सोझे आगि बरै छै गो बाबू। रौदो आइए कए देने छौ गो। बाप रे बा, केना करबै नहि करबै। तब पूछै छी किया पाबनि। कहिया दही चूड़ा चढ़ेबी आब? कुआर कोना हमर कुआर लोक तऽ भूखसँ तऽ मरल करै चना के दही चूड़ा। तोर दही चूड़ा ओहिना रहतौ। हमरा कहैत रहे मैया नहि करबै रे माय। ए, की भेलै? भूख लागल छै एगो। बौआ के कथी लए डांटे छियै? एकटा गेलै आगे, दोसर चलि एलै। भूख लागल छै बड़ी जोर। कखनी आइयो? कते टाइम भेलै? देखियौ तऽ टाइम ये। टाइम अखन 4 घंटा लेट यऽ। 4 घंटा? हाँ। ओ बाबू, हम तऽ मरि जाइए। बौआ रे, तोरा माय के जितिया अखन लगले छौ। जितिया लागले से ये बड़ जोर ये पेट से आगि फेंके से सोचे ये ये केना करबै हम ये बाबा। ए, सुनू ने, अहाँके पेट से आगि निकलैया? तब खून दै छै। हम पानि लाबै छियौ, एक डोल पानि धए दै छियौ ओकर। पानि दै छै? तैं। पेट में पानि ओटा पियल नहि हेतै। तेहन जितिया ई बड़ भारी पाबनि छै कि पानि ओटा मुँह में लायल नहि हेतै। ए, कथी ले एहन पाबनि केलियै? ये माय तऽ कहैत रहै नहि करकै गे, नहि करकै गे, हमही नहि मानलियै। छोड़ि दियौ जितिया के, बाप के कोनो कर्जा धारने छै? छोड़ि दियौ। नहि ये, छोड़ल नहि मिलतै। आ नहि बजबू हमरा बहुत जोर। लोटामे पानि लए कऽ हमरा पेट पर देल हैत, पेट से सोझे खून दै छै। हम एगो काम करी, एगो बड़का हंडी में के पानि लए लै छी, अहाँ पेट पर राखि दै छी। बच्चा खसबा नहि तऽ हंडी में ओकरा पानि दए दै छै। हे ये माय, केना करै छै ये? तीन तीन दिन धरि बुढ़िया फुरफुर फुरफुर करैत रहै हटबो ना ये। हम तऽ सुतले छियै काल्हिसँ गो बाबू गो। हम बोले करब ये। एबरी तोरा माय के बुझाइ छै जे जितिया केकरा के छै नहि हैं? हैं? एवरी एटा करबै, पुरखा सब नहि करबै हम आब। से नहि होइ छै। जितिया जे शुरू करै छै तकरा सब दिन करऽ पड़ै छै। कान सुखै छै ये। कान सुखैया? 10 मिनट कटलै। 3 मिनट, 3 मिनट। ओ बाबा, दिन पहाड़ कए देलकै। एक्शन। गो बा, कखनी ई दिन कटतै ये? दिनो आइ पहाड़ भए गेल छै। गो बाबू, भूखसँ मरि जेबै गो बाबू गो। बुढ़िया तऽ कहैत रहै नहि करबै गे, तबो हम नहि मानलियै। तब कहै छै बूढ़ सूढ़के बात नहि काटै लए। पेट से सोझे आगि बरै छै गो बाबू। रौदो आइए कए देने छौ गो। बाप रे बा, केना करबै नहि करबै। तब पूछै छी किया पाबनि। कहिया दही चूड़ा चढ़ेबी आब? कुआर कोना हमर कुआर लोक तऽ भूखसँ तऽ मरल करै चना के दही चूड़ा। तोर दही चूड़ा ओहिना रहतौ। हमरा कहैत रहे मैया नहि करबै रे माय। ओ बाबू, ए, की भेलै? भूख लागल छै एगो। बौआ के कथी लए डांटे छियै? एकटा गेलै आगे, दोसर चलि एलै। भूख लागल छै बड़ी जोर। कखनी आइयो? कते टाइम भेलै? देखियौ तऽ टाइम ये। टाइम अखन 4 घंटा लेट यऽ। 4 घंटा? हाँ। ओ बाबू, हम तऽ मरि जाइए। बौआ रे, तोरा माय के जितिया अखन लगले छौ। जितिया लागले से ये बड़ जोर ये पेट से आगि फेंके से सोचे ये ये केना करबै हम ये बाबा। ए, सुनू ने, अहाँके पेट से आगि निकलैया? तब खून दै छै। हम पानि लाबै छियौ, एक डोल पानि धए दै छियौ ओकर। पानि दै छै? तैं। पेट में पानि ओटा पियल नहि हेतै। तेहन जितिया ई बड़ भारी पाबनि छै कि पानि ओटा मुँह में लायल नहि हेतै। ए, कथी ले एहन पाबनि केलियै? ये माय तऽ कहैत रहै नहि करकै गे, नहि करकै गे, हमही नहि मानलियै। छोड़ि दियौ जितिया के, बाप के कोनो कर्जा धारने छै? छोड़ि दियौ। नहि ये, छोड़ल नहि मिलतै। आ नहि बजबू हमरा बहुत जोर। लोटामे पानि लए कऽ हमरा पेट पर देल हैत, पेट से सोझे खून दै छै। हम एगो काम करी, एगो बड़का हंडी में के पानि लए लै छी, अहाँ पेट पर राखि दै छी। बच्चा खसबा नहि तऽ हंडी में ओकरा पानि दए दै छै। हे ये माय, केना करै छै ये? तीन तीन दिन धरि बुढ़िया फुरफुर फुरफुर करैत रहै हटबो ना ये। हम तऽ सुतले छियै काल्हिसँ गो बाबू गो। हम बोले करब ये। तोरा माय के बुझाइ छौ जे जितिया केकरा कहै छै नहि हैं हैं? एवरी एटा करबै पोरका सब नहि करबै हम आब से नहि होइ छै जितिया जे शुरू करै छै तकरा सब दिन करऽ पड़ै छै कान सुखै छै ये कान सुखैया 10 मिनट कटलै 3 मिनट 3 मिनट। ओ बाबा, दिन पहाड़ गया देलकै। ये अना थुनू ने। की कहै छै यार, इस ने उठाबू तऽ हमरा एगो बोल। ए थुनू ने, अना थुनू ने कहै छी। उठै छै ये। हाय। की कहै छै ये? एगो गप करबै। कथी? कहलहुँ कि नारियल के पानि नहि ने आबै छै, अहाँ मुँह झाँपि कऽ एक गिलास घुट सिन पी लेब। बजर खसुआ नहि तन घुट सिना पी लेब। भगवान ओतऽ से देखै छै कि जितमान बाबा किछो भए तऽ अहाँके जानमे किछो भए तऽ हमर बेटाके जानमे किछो भए तऽ बरु हम मरि जेबै तऽ नहि कोनो फरक ए पड़तै। सुनू ने, हम देखबे ने करबै, नारियल के पानि पिए तऽ भगवान देख लेतै। तऽ भगवान देखै छै। भगवान देखै छै, अखन थूतल हेतै भगवान। ओ बाबा, हमरा नहि बजू, हमरा बजबै पेट दुखै छै ये, पेटो दर्द करऽ लगलै आब ये खून। पानि पिया देबै अपना कनिया के कल पानि। आब कते मिनट कटलै ये? ए सुनू ने। हाँ। कल के पानि, नल के पानि, पोखरि के पानि लोग नहि पिए छै, ई फल के पानि छियै। ये एहिमे किछो पियल नहि मिलै छै, निराधार करऽ पड़ै छै, से नहि बुझै छै? निराधार केकरा कहै छियै? निराधार मतलब ने जल, ने पानि, ने खाना, ने किछु नहि, एकटा थूको तलिक नहि घोटै लए कहै छै ई व्रतमे। मुँह दऽ के ना? हाँ। हम नाक में तऽ पाइप लगा के धऽ दी। मदर खसुआ ने तऽ मारिए वाला रिसूट ना तऽ पेट से खून दै छै हमरा। अरे बुआ रे, ले जो बगल ला बाप ले जो तो हमरा खून दै छै और बज। हे जितिया भगवान, एहन कठोर केना के भए गेल? हमरे कनिया के जे किछो हेतै तऽ बुझ जा आ। माँ गे, बड़ी जोर दुखाइ छौ। बड़ी जोर खून दै छै पेट से रो, पुअर पर से दुखाइ छै। आब हम नहि करबै हम जितिया। आ कखन दही चूड़ा चढ़ेबी तऽ? अगर दही चूड़ा लागल छै तऽ हमरा पेट से खून दै छै, दही चूड़ा दही चूड़ा करै छै। की भेल कन्या? जितिया आयल छै ओकरा ला। आँय? पहिने तोरा हटना रहियो ने, नहि करिया जितिया पाबनि, बड़ भारी होइ छै। गई। आँय? ये। जितिया केना नहि करतै? जितिया जे ई केलकै तऽ ई अपन दही चूड़ा चढ़ेतै आ तू चढ़ेबी तऽ हम खेबै आ ई चढ़ेतै तऽ ओ छौड़ा खेतै। रे, जितिया पाबनि होइ ने छै, बड़ भारी होइ छै। तोरा कन्याके पहिने हटना रहियो, नहि हटन मानलकू। ये बुझली? नहि। बात कर ना कर, हमर बात के तऽ कोनो वैल्यूए नहि छै, तोर बो करै छै। ये आग खोट नहि दैए मैं। हमरा कह, हम तऽ गुड़ दिया खा खेलिए, ग्वाली खरड़ के एलिए। ये बोल बोल छै। हम्म? हाँ। से मलारी करिया हारिए आ सैया दला करियारी टूटि गेल, से मलारी टूटि देखियौ गेल। तऽ हमरा पेट से खून दै छै माय, केना केना तू बाजै। तऽ तू हमरा बेटा के देखबै छै। मन तर पड़ै छै माय। हम पोरका से नहि करबै, अहाँके बात काटि कऽ हम बड़का गलती ई खाली केलकै ने, ई दही चूड़ा खाय मत सन के। जय। की तू तऽ नहि देलकै? करबे अगला बेर से, दही चूड़ा के चढ़ेतै गे माँ? अरे हमे छियै ने, आब तऽ सब दिन करऽ पड़तौ। हाँ। चाहे मरो आ जियो। कहिया आइ दिन से कान पकड़ू ने। एहन कते मिनट कटलै ये? एहन के कहलियै बहुरिया हे, परब नहि लगल छै, नहि करब। बृहस्पति के शुक्र शनि के लगतै ने, शुक्र नहि, आब शनि के नहि लगतै ने तऽ करियह। दोसर साल से नहि नहि करबै की? कहलकै हमर सखी बहिना करै छै तऽ हमहूँ करबै। ए बाप बाली, हमरे माय काम देतू एक बेर के जे आइ के बाद माँ अहाँ जे कहबै से करबै तै। हम से करबै आब। की है? अगला साल से नहि करबै जितिया, हेतै ने। भरि दिन सहि ले, नहि सह सकबह तऽ हमे 3 दिन सहबे करबै आ साँझके एक थारी खा लिअ। तऽ खर जितिया हेतै ने। हँ, जितिया हेतै ने, की हेतै? देखी माय हमर कते बुझै छै। फेर हमरा बेटा के घरवला के नहि ने किछु होतै? नहि, नहि किछो होइ छै। लोकके जे कहै, लोक जे कोनो ठीन चोट लगै छै, की कहै छै? माय खर जितिया केने रहू तब जी लिही। हेतै सास। माय गे, हम जाइत छियौ, बुझली? रौ, ई चिटपट कर छै, पहिने एकरा समझा ने पहिने। हमही समझबा। हँ। आब चिंता नहि करू, 20 मिनट टाइम बचल छै, अहाँ खा लेबै तऽ खर जुतिया भए जेतै। हँ, साँझ के हम खा लेबै, हेतै ने माय? हँ, हेतै। गे माय, ओकरा कोन पाबनि कहै छै गे? ई बिछान धरना छै जितिया गे। खाय लए केना केना के जाइ जाइ छै, हम सभसँ गाम छीट देबो जितिया। ए कथी तू छीट देबी गप का गे? भरि दिना सारा बो खेतौ, जे छीटे वाला बात नहि भेल छौ। हे, ई गप ककरो ने कही है। कथी ए काकी नहि कहतै बरू न कथी ला नहि कहबऽ से कोनो से माय चलि एलै ये। कोनो से एतऽ ने तोहर चालि पर आबै छै पड़ोसिया अड़ोसिया सब। जा चम तऽ भरि आब गाम ई छीटा बात देबै। मानतऽ ककरो भरि गाम कहतै तेहन पल की छै हमर दियादनी मे। उड़नी चिड़ै छै भरि हाँ। गाम जाइ छै कोइ आबै लए। बरू हे? आबै हम बरू सब मरि जेबै तऽ मरि जेबै क्या करबै जेतै लोक तू तऽ खाली पेट पर के भर देने छ सब सब तोरा भूख कहतै लगै ये छै। लोक सब कहतै की जे अरे झाड़ू लए तक ना घर बढ़त तऽ केना भूख लगै छै। काम करे लगतै तऽ भूख छूटि जेतै। हाँ, काम करे लगतै तऽ काम पर ध्यान ज्ञान रहतै। बहु छौ नहि करै लए सकै नहि तऽ छै तोहर दुलारू सगरा भूख लागि गेल भूख छै। लागि गेल छौ। आइ काम कर उठ। बजर खसबार दादा लोक हमरा काम दै छै पेट से नहि जेबै हम काम करै लए। की बड़ हम 3 दिन सहबै 4 दिन सहब पड़तै सहबै हम की नहि खेबै। ओकरा खाय पर सुरता छौ काम पर सुरता नहि छौ। ओना बुढ़िया छेबे केलै काम कर। काम तऽ करबे ने करब तऽ भूख लगतौ ने तऽ सोचे काम नहि छिटा। हे हमर गप सुन ए ना। काकी नहि छिड़तै हम करबै हम बड़ 3 दिन सहब पड़तै सहि लेबै हम की हेतै नहि बौआ रे मरि जेबै तऽ बौआ एकटा बात सुनबी बूढ़ सूढ़ के। कही ना। हमे हमहूँ खेलियै भोर ककरा से कमे खेलियै आ हाँ, एते खेलकै बस ओ तऽ या भरि भात खा लै। दही चूड़ा केरा यहिया मोटका केरा आनि देने रहियै एते एते केरा भरि निशा खेलको तब दूध पिलको शरबत पिलको आ ताहि पर देखो ओकरा खलबली दए देने छौ पेट माय रे आ हम एते भात खेलियै बसिया। सुन ना सीधी उंगली से घी नहीं निकले छे। हाँ आर अगर झाड़ू चलेतो भैंस के खाय ले देतो हाँ। तऽ अगर सुरता ओतऽ रहतो तब अगर जितिया भए जेतो। कथी के राखि दे आ ई सुतल रहतो ओकरा पेट में भर रहतो। ले हम सुतले रहबै जा देब ना। खाय ना चलो तऽ काम कर तब नहि भूख लगतौ। हमहूँ छोड़ि दै छियै एको बेर नहि जेबै 3 दिन के बाद जेबै। हाँ तब आबियौ जो। जा माँ गे जो ने काम करियो आगे। बागली के नहि जा सक ओइ लोक के पेट मे देखै छी केना केना फटका रहै छौ तोरा। कतौ मम्मी जितिया के जा जा नहि माल जाल के घर कर नहि सुना और भूख लगतौ तोरा। जते काम करबो ना नहि लगतौ ध्यान रहतौ काम पर। मैं जते हम आबै छी। ना उठे ना हमरा से हम चलो हम जना जना जेबो तना तना जियो चलो। जाइत ना हम आबै छियै तुरन्ते चलि आबै छियै कनि घुरमी लागि गेलै कि अन्हार लागि गेलै कनि। अरे झाड़ू लए कऽ आबिहे तू। अच्छा ओहि ना राखल हम आबै छी। हाँ जल्दी आबो। भले अब कुछ अनकर दुख कोइ न पतियाबै छै हमरा केना ने केना होइ छै बाबू खसि पड़बै केना।